जय मिथिला पूजा। मिथिलाके धरती पर आ गाँव गाँव ठण्डके महीनामे सागके बहुत महत्व छै। अहूँ सब देश विदेश हैब तऽ साग, अहूमे साग खेसारीके साग, सएह ने? की मनोज बाबा, की यौ? एक नंबर खेसारी साग खाय में लगै छै। कनि देखेबै साग, कनि जे तोड़ल यऽ। आ देखियौ साग की घर लेल रखै कतऽ छियै? देखियौ, खेसारीके साग छै सुन्दर सुन्दर। आ देखियौ, ई खायके चक्करमे गमछासँ झाँपने छथि।